एहन सुन्दर नहि कोनो धाम यौ भैया, एहन सुन्दर नहि कोनो गाम यौ भैया, सबसँ पावन एह धरती पर मिथिला धाम यौ भैया, सबसँ पावन एह धरती पर मिथिला धाम यौ भैया। देश राजा जनक के सीता के अंगना यौ, विद्यापति के आंगन शंकर बनी एलै उगना यौ, सुगा पढ़ै छै वेद पुराण यौ भैया, यौ भैया। भानस कऽ देलियै, बुढ़बाके पेटमे कचरी कऽ देलियै, घरमे बैसल ठूसै छै। एतबे तऽ काजे छै। हमर घरवला कमा कमा पठतै आ ई सरधुआ खतै बैसल बैसल। मरबो नहि करै छै। एतेके सास ससुर मरै छै, टुनकी हैजामे जाइ छै। हमरा से कोनो दुश्मनी छ? देखियौ, दुश्मनी छ कोनो? आब अखन आँय? की केलियै हम? आ कि सब्जी आ दालि बना कऽ अपना ला निकालि लै छ, हमरा वाला में नून मिला दै हिन छ? देखलखिन तऽ निकालल। आँय? हिन निकालल देखलखिन ना? तऽ अते नून देल जाइ छै? हमरा हाथ में जतना आँय? नून अतै, हमरा इजुरी में जतना जतबा नून अतै ओतबे हम पटब। अच्छा, तोरा उजरी में जते तते धऽ हाँ। देबह। दाल छौके बेर हमरा होतै तऽ हम गाय लऽ झील देबै। मन होत करुआ तेल के जगह हम मटर ए, तेल धऽ देबै। तोहर माइयो जे छै से बेलूरिये बेर छल। माय पर नहि जा सकै आँय, छी। बेलूरिये माय पर छल। नहि जा सकै दै छी न तऽ चानी पर घानी हमर माय कऽ देथिन। चानी माय पर चढ़ि घानी कऽ देतै। नहि कहै छी। जनानी के अंदाज नहि रहतै जे दालि में कते निमक दिए, तरकारी में ई कते हमर दिए। सएह छथि। हैं? ई हमर सएह छथि। गै, हम सएह पूरा रहितियौ तऽ जनैत। थुरि नहि आँय? देतियौ। ससुर से आँय? ससुर जकाँ ना बहक पोता। सएह रहितियौ तऽ थुरि नहि एते रे। कहै छी, कऽ के दै छी लबर से। लबर आ पटर पटर करऽ देतियौ तोरा। दोसर के ससुर के देखै छै चूड़ा हैं? चीनी खाइत खाइत जीवन जाइ छै, जे मचान पर बैसल है चूड़ा चीनी हाँ। खुल खुल के जीवन जाइ छै आ तोरा दाल भात जे मिलै तऽ छौ जे से। ससुर अपना पुतोह के नहि थुरै छै हाँ, ना, थुरी ने नहि थुरै थुर ने। छै, तकर मन एहिना थुर ने बढ़ल जे छोड़ रहै दै छै। छियौ भादो के बेंग जकाँ नहि कोकिएलियौ तऽ सारा दुआरे मर नहीं होइ छौ रे। टरक उरक में अपना काट दैती घर रे। वाला के रे कोकी बस में अभी है। कटि जाइ छी तऽ चारि गे! पैसो देती हमरा साइड। घर वाला के कोकी अभी है, घर वाला के। घर वाला तोरा पेट में हैं? कछबी करला देश परदेश घूमै छै बौआ। तऽ घूमते नहि, घूमते नहि हैं? दाल में नून, तरकारी में नून, मिरचाई पड़ि गेलै, पछुआरा लहरऽ लगलै हिनकर। तऽ लहरतै नहि हैं? पछुआरा लहरतै, हगबै ने तऽ मुँहे में हेग हमरा देबै। सनमाना नहि हाँ। करे सकै दै छियै। मुँहे में हेग देबै। मुँह में हेग देबै। मुँहे में हेग देबै। जानी पर हेग देबै। हाँ, देखै गोर छी। लगै छियै। खुश रह। एहिना करैत रहियै हमरा। कथी लए तू सब झगड़ा करै छह आँय? हम झगड़ा करै छी एला है ना, कने सब्जी के अइली हन। सब्जी के आब कने देखब फिकर सब दिन के लीला। ससुर भऽ के ई हमरा मारैत रहैया, लाठी खोजैत रहैया, बुझली? एना तू किया करै छह बाबू? भऽ गेलौ। बिना सुनने हमरा दोख दै छै ने। हमरा एकटा कर बौआ। नून नहि छलैया तऽ नून वाला डिब्बा धऽ के जे रखलियै तरकारी में से बेसी भऽ गेलैया, ताहि दुआरे हमरा खिचड़ एक खिचड़ दिन के ना पड़ैया। रौ, एक दिन ना की करै छौ बुझली? बनबै छौ अपना ला, पहिने निकालि लेतौ। करी फूट जाता है। हमरा जे बला निकाल मे दे नून करी धऽ फूट दै जाता है। छै। जे निकाल दे करी फूट हमरा जाता है। बला मे शांत नून। रहू ना। अरे बो एक दिन भेलै, समझा देलियै कनिया आइ बड़ की कहै छै बुझली? हैं आ कि दोसर बियाह कऽ लौत, दोसर बियाह हेतै तऽ बना बना केना कऽ ना मुंह में देतनि टाकी खाइ फूट लए। जेतै? हम कहने अबै दोसर बियाह हँ करऽ हम लए। अब है आब हम दोसर में झगड़ा लड़ाई के एता तऽ कोई बाते नहीं है। कहीं नून गरे भऽ गेलै तऽ की भऽ गेलै साग सब्जी? एक आँय? दिन ना आँय? वएह समझेलियै कि कनिया कनि हिसाब से देल अपना करऽ। साड़ी में हम सरफ नहीं आँय? रखै छी, साबुन नहीं लगबै छी, बुढ़बा के धो धो के दैत रहै छी। खाली एतबे के देतै कहलियै कि धोखा? के दोसर के देतै? सासुर जकाँ चूड़ा के चीनी देतै फुला के धोखा? खैथिन तऽ ने बुझतै। अरे ससुर छा तू, पुतहु है ई, तऽ दोसर के करतै? आँय? आ दुनू जे आपस में लड़त रहै छा तऽ फेर तोरा ना एकदम के हमरा करतौ? देखी बौआ, हाँ हम सब दिन तंग आबि नाश्ता गेल में छियौ। एकरा परोठे भुजिया हमरा चाही। कहैया हाँ? कि रोटी आइ नहीं चाही। चैन पर हेग देबा, चैन ई हमरा चैन पर तऽ केना हगा। कहलियै? आइ केना ई चैन पर कहलियै? हगा। हाँ? चुपचाप रह। हमरा तू माय के गाड़ पढ़ल छी। चुपचाप रह। अरे तऽ अहाँके माय के गारि पढ़ल तेकर तऽ समधिनी लगतै तऽ सब दिन पढ़तै में तऽ ओहन ओहन गारि पढ़ै छै, ओहन अहाँके ओहन गारि एहन पढ़ै गारि छै। पढ़ै छी। किया नहि अहाँ पढ़बै? तऽ बेटी पुतहु छियै ने, अहाँ तऽ कम से कम समझदार छियै। ससुर के खोचे देख होतै जे बौआ, एकरो हेंग देब। हम घिनायल छियौ बुझली ना? देखा बाबू, नहीं नहीं, हम जादे घिनायल- हमरा अथी नहीं करा, इहे चक्कर में हम भागि जेबै फेर वापस बाहर। नहीं आँय? जे मैं तऽ तू कते अपन हम मन में कनिया के सरदार लऽ मान लऽ के आयल रही कि एते 2 साल परदेश में रहली, जाइ छी कर माय बाप से असगर भेंट चौरा करब, होके रह। कनिया से भेंट हमरो करब। बड़ा शौक छलै बेटा गाम आयत, हाँ किछु हमरा ले लऽ कऽ आयत। शांति से रह। सब कुछ ले लिए हन तोरा ला, कपड़ा ले लिया हन, तौलिया ले लिया हन, गमछा ए ले लिया, सब कुछ ले लिया हन, जे धोती ले अलै लिया सब हन। बाबू ला जतै, बाबू ला ले ले नहीं। अरे अहाँ कैला ना चिल्लाइ छी? कच्चा नहीं सरदुआ के लेकर कुर्ता पजामा देख ले, देख ले। हम अपना बाप अहाँ ला ला ले ले लिया हाँ कपड़ा से, अही साड़ी सब ब्लाउज बुझि ले लिया। राखी जे कते हमरा मानै छौ। बहुत मानदान कऽ देलियौ सरदुआ। एकटा पुतोह होइ छै जे ससुरके कनि तेल लगा देलक, कनि सेवा बर्दाश्त केलक। हाँ, रे भरि बाप। दिन खेत में। हमरा तऽ पता नहीं चल रहा है तू ससुर आ पुतोह छह कि देवर भऽ जाइ छ, से हमरा बात के समझ में नहीं आ रहा। घरे दै छी भात दाल, भात दाल तरकारी क के, आ उम्हर जाइ छी त चनाचूर कीन के खा लै छी, आ चुरुकते अबै छी उम्हर से हगैत अबै छी। हम की करू? नहीं, हम धोती देबू सब दिन कहिया तोहर? हगलियै? आँय? सब दिन ए, धोती कहिया अबै छी रे, हगलियै? मोह पता तू। नहीं पचे तऽ कथी ला खाइत रहै छ? मुरही फकै छै। कहिया हगलियै? मुरही फकतौ आ चूर चूर हग। हैं? अच्छा छोड़ू सब। हगैत रहै छ अपने साड़ी में, नुआ में, हमरा कहै छ। अरे शांत रह ना, हल्ला गुल्ला नहीं कर, लोग सब सुनते गांव घर के त की कहते? आब बाहर कथी से एलै हन सुनतौ? बेटा तब जे हल्ला सुनऽ के हंगामा छै से करै। तऽ सुनिए गेल छौ। सुन गेलै त की? देख बौआ, जाय लगी है तऽ अपन घर वाली के संगे हाँ, लेने। फिरी तऽ हमरा चाहै छै गुजारा बुढ़ा। नहीं हेतौ, कहि जादे देलियौ। हो हल्ला नहीं कर, तोरा नुनगर लगला, चला मिठाई दे छै, चल चलो मिठाई खिबै छी। मिठाई के ठोंगा नहीं खुलतै, हम नहीं राजा। किया नहीं खुलतै? चल हम नहीं राजा त लऽ जाए। आब आइ खाली खाली कमा मिला। की भेलो रे? अरे करे कमाइ सुन त, अरे की छै रे? कथी छी? मंगनी कपड़ा छलै से लऽ कऽ चलि गेली। हँ, की छी तोहर? कथी की छी कर? आँय? आ पहिले तऽ रे रे केनाइ बंद कर, बुझलियै? तोरा से केन तऽ हम बड़े छियौ, बुझलियै? बड़ छै तऽ उमरमे ने बड़ छै रे। तऽ रुपैआ धारे छै तऽ ककरो रे रे कहबी? रे रे आँय? करबै रे? हमरा धनवान में आ चाहे जात में हमी बड़ छौ, खाली उमर में तू बड़ छी। हाँ। हम तो लंबाई में हमी बड़ छी। तऽ लंबाई में बड़ होइ से नहि होइ, बुझली कि नहि? हाँ। आ पैसा लेने छै ने, हर बेर जे पैसा ले टोकि दै छी। तोरा हम गोर लग जाब रे, गोर लग। कहलियै हम गोर लागले, कहलियै हन तखन ने कहै छियै। गोर लागले उ कहलियै हम हन। नहि जानी, बड़ छोट पाइ ला पाइ। पाइ जहिया होतौ तहिया देबो। हम पाइ के नहि होतौ हाँ तहिया देबो। जहिया होतौ तहिया देबो, मतलब सुइत पर लेने करियो छियौ। फोन। ककरा? फोन करियो। ककरा कर ने फोन, ककरा? अयतौ बाबू, आ पैंटो खोल के ले जेतौ, ए, अंडर पैंट पैंट सहित खोल लऽ के ले जाओ तो काहे धो बाप के? हाँ। दादा के तो कह दे तो पैंट रे खोल के। ओकर रे ओकर के बात तो फाड़ देबो हियां पर। फाड़ के देख, से जान फाड़ के ले। देख ना, नाइन के अरे, छाते की छोड़ दै सब- छियौ। की फाड़ के बुझा बात- छी? रे की बुझा छी रे, की उधिया बुझा जा छी? फुकबो तो उधिया जी, बुझल कि हमरा नहीं? रे, हमरा से जब हमरा। टक्कर लेला ए। बापे के पठा दिए, बुझल कि नहीं? हमें तो बाप बेटे के पठा न दिए करो। चाहे दादा के पठा हमें दिए। खच्चरे खानदान है से जान तऽ ली। खच्चर खानदान हो तऽ हम हमहूँ तो एक नंबर के बेटे छियै, नहीं बुझलही? सब खच्चर के पच्चर ठोक अरे देबै। हमरा रे। हाँ रे। पच्चर ठोकबा। हाँ। पच्चर तो तोरा एहन जेतौ। हाँ, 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 पच्चर ठोके चले। जे डॉक्टरो नहीं लागतो। आइ तक एहन कोई कर्जदार नहीं होए कि जैसे झगड़ा लड़ाई करे है, गाड़ी बात दे, बुझलही कि नहीं? ए सुन ना। तोरा से तो लऽ के बुझी हम गलती ए केलियै। सुन ना रे बुआ के पोता, पाइ देबी कि नहीं देबी? नहीं देबो, नहीं देबो पाइ। आ कहियो बापे के फरछिया लेतो। बाप के? हाँ, बापे। बाप तो हमर अइतौ हाँ। तऽ छठी रात के दूध याद कर। ए, से तऽ कक्कर याद दिलेबै ना। तऽ बड़ी रात के दूध अरे याद कर। कक्कर छठी हमार रात के एतौ दूध तऽ होते सब ना से महीना देख के लिए, दूध बुझलही कि याद नहीं? कर। आँय बुझलही? बेईमान आदमी के। बेईमान। अरे कर्जा लऽ के हम खा लेलियै हन? आँय? तऽ कर्जा लेके तू खो चाहे उड़ो, ओहिसे हमरा की मतलब तऽ रे? कर्जा लेलो, पैसा के पैसा लेबै, और कथी? गाड़ी देबी तऽ पैसा नहीं देबो। सुन ना रे। अरे अगर गाड़ी तोहर- देबी तऽ पैसा नहीं देबो, सीधा ए, बात। पाइ तऽ हम एक मिनट में सुन लेब। हाँ से असूल लिया तब। अगर हम रहते तोहर पाइ ले तऽ तू हियाँ पर की करतै? हाँ तऽ हम गाड़ी बात नहीं दै छियै, हमर ओहन नहीं है, आरती बुझलही? उतारतै रो। आरती किया, प्रेम से कह दियौ कि हमर पैसा दे। यार थौआ आँय? तेतर तो मारे मारे तो तो थौआ से ए, बात। त- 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 करै छै, हाँ। बोले आबै आइए ने, रे, कुछो से तोरा कुछो आबै छौ आबै लग रे, छै। आबै तोरा छौ बोले आबै, रे, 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 उल्टा कर्जा जब छै, फाड़ उल्टा भसका दो, बुझलही कि नहीं? उल्टा कर्जा छियौ देले, उल्टा रे, हमरा के केने छै तऽ पैसा लेने छै तऽ मतलब माथा पर चढ़ि के नाच करता मुतता। माथा पर चढ़ के नाच नहीं करबो, जो सीधे माथा फाड़ दे। बापे के पठा दिए घर तू पर। तो सीधा जा। बाप के पठा दिए। उन्ने बाप से तोरा बाप से बात कर लो, उन्ने बुझलिए? तोरा हमर बाप गेता, उन्ने हाँ। नाचे तोरा मौगी के हम घेरब। हाँ से जो ना। हाँ, जा। मार तो लोरी फेंक के जो हाथ गोरो से। रे तोर मौगी। हाँ रे। ए तू जानबे नहीं काली। हाँ, हाँ। चुरकी पकड़ बार घिसियाइले घर ले। से पता हाँ। चल जो ना, जो ना पातर खिड़की छै, एको बेर लिख गेलो तो फेर हॉस्पिटल ओए चलि ना जेबै। तोरा तो मोट नहीं छै, लुत्ती पुत्ती हो पर तुरंत लेकर तुरंत भाग। हाँ हाँ तऽ हमरा से बचबी? हाँ। गर्दन पे जे उठा के फेंक अच्छा। देबो। छै टोला पर बहुत दिन गेला भऽ गेलै, बड़की चाची कहने छलखिन आबै लए। काकी गोर लगै छियन। खुश रहू, ठीक छै? पहचान लिए कि नहि, कि भूलि गेलियै? पहचानबै कैला ने, केहन बात कहै छियै, किया ने पहचानब? तब की हाल समाचार? ठीक छै। अहाँ कहिया एली से कहू। काल्हि एलियै हन। काल्हि एली हन? हाँ। एगो चीज कहू, फोन जे करै छलियै तऽ बाबू आ कनियाके समझाबै नहि छलियै से पहिले कहू तऽ? बाप रे, दिन राति कान नहि जाइ छलै, भरि दिन राति लड़ाइए होइत रहै छलै। काकी की कहू, हमरा तऽ बुझलियै? बुझियौ कुछ समझमे नहि आबै, घर के ताल मदरा एको अथी लगबे नहि करै कि ससुर भैंसुर है। हमहूँ एलियै आ जब अगनामे घुसलियै कि दुनूके देखलियै हल्ला गुल्ला करत, झगड़ा करे। देखियौ तऽ, अहाँ एलियै तखनो देखलियै लड़ाइ, आ जब नहि छलियै तऽ कतेक लड़ाइ होइ छलै से पहिले कहू। गाम घिना गेल है बौआ, बुझलियै? जे जाइ अबै छै से अहीँके अङ्गनाके नाम लैए, अहीं कनियाके, अहाँ बाबूके, जे बाप रे बाप दिन राति पटकम पटकम होइत कथी के रहैए। बाय रहे दुनू के से नहि बुझलियै? जानि। आँय? ओ कहै छथि नून धऽ देलकै सब्जीमे ज्यादा तू कहै छथिन हमरा खाइए लए नहि दै लए आब साउस ससुर पुतोहुमे कहूँ एहन भेलै हन आँय, बाप बेटी बनि कऽ दुनू रहितै से कहू हमरा उहे सबके ने। नहि ससुर या देखियौ तऽ केहन छथिन आ कते जब नीक खाय पियै लए दै कि छियै जब सब कि किछु कोनो व्यवहार चीज के करै दिक्कत छियै। घर में नहीं होय दै छै महीने महीने पैसा पठेबे करै छै 10,000 के आ तब कथीके होइ छै दिक्कत से पहिले कहू जब पैसा अहाँ भेजै छियै तऽ एतऽ जोड़ चित कऽ खायमे की दिक्कत छै तब? हँ यदि हमर मेन बाहर बात रहै है कि- छथिन तऽ हमसब खाइ छियै कि नहि खाइ छियै जोड़ देखियौ, चित कऽ से हम- कहू पहिले हम आँय, हमर एगो के- ससुर नहि छथिन सास नहि छथिन सब है छथि नहि पूरा घर भरल हम यऽ एगो लोक, के से कहू गलती नहीं पहिले, देबै हम आँय? दुनू के गलती दै छियै जेहने हमर बाप है तेहने हमर बहू है दुनू कोई केकरो से कम नहीं तऽ ओकर मानि बात लिअ उने एगो बर्दाश्त चीज- करे ओकर बात उने सुनू बर्दाश्त तऽ करे अगर अहाँके जे बाबू बजबे करै छथिन तऽ कनिया तऽ बर्दाश्त करत ने यौ माता पिता समान छियै कि एकटा के दूगो लगा कहतै लोल पर लोल नहि ठोर पर ठोर नहि बैठतै एहि चीजके अहाँ शासन करियौ नहि तऽ गाममे बदबू फैलै छै तऽ नीक काम लोक नहि करै है लेकिन खराब काम सब करऽ लगै छै अरे हम तऽ बुझलियै समझेबे बुझेबे करै छियै आ जेकर चालि लक्षण शुरुए से खराब है तऽ ओकरा सुधारे के कोशिश करबै तऽ सुधरतै किया कोई नहि हेरा रे सुधरतै? हेरा कोई बोगला रे बोगला तोर घेंट किया टेढ़ तऽ हमर वंशे टेढ़ तऽ ओकर वंशे टेढ़ है तऽ ओ सब वंश दिन से। टेढ़ छै तऽ नहि चलतै बुझलियै किया तऽ एक आदमी करै छै आब सब आदमी कहतै हम अहिना करब तऽ ओ नीक लागत अहिना से जे तऽ नहि सबके नीक लगतै। घरमे लड़ाइ हेतै झगड़ा हेतै सुनू ने। नीक संस्कार कोइ नहि करतै आ खराब अरे, संस्कार सब हम तऽ करतै। समझाइए बुझा देलियै अपना बेइयो बाबुओ के आ बहुओ के सिखा पढ़ा देलियै सिखेलियै लेकिन अहाँके अगर भेंट होत ने हमर बाबू आ चाहे हमरा अगना जब घुमैत फिरत तखन हमरा कनिया के समझा बुझा देबै हम तऽ जेबे करब लेकिन हम अहाँ अङ्गना जब झोटा लोचबै लए अहाँ कनिया से से पहिले कहू ने अरे एकटा पूछबै कहब नहि तऽ दूटा अहाँ कहबै जे आँय? कथी के लड़ाई होइया कथी के मारि पीट जे अहाँ सबके अपना के होइया। नहि इज्जत दै छै से दोसर के इज्जत देतै से पहिले अहाँ अङ्गना घरे दुआरे केओ जेबो नहि करैया इएह चलू ठीक है, चलते कल नहि लेट होइए जाइया। जाइ छी कल। बुझलियै जे लड़ैया घर आ मंगला भैया सुनै छै सेहो एलै हन ओकरा सामनेमे भी झगड़ा करै छलहक ई देखा बूढ़ सूढ़ छह तऽ कनि घरके मेटर कनि तूही ने सलेट के चलबहक आँय आ तूही बूढ़ सूढ़ होके जे उखलबहक तऽ की होतै बताबऽ ने हाँ हाँ मुड़ी डोलबै छह आ झगड़ा लड़ाई करै नहीं छह सरपंच साहब गलती भऽ गेलै हमरा केला गलती है, बुझलियै गोड़ ने? तोड़ लगै छै नहीं, हम नहीं, सरपंच की सरपंच भिना साहब के मारै गलती छह भऽ गेलै आइ के बाद झगड़ा नहि करबै सएह ने ई सार देतन हम बुझै छियै अरे, तू गाम उखलबह के हक अंदर से। सरपंच छथि सरपंच। हमरा सिखबै छथि तोरा के सिखेता रे एक तरह से रे अपना घर में जे बाप संगे जे कटबा कटौज होइ छौ हाँ, हाँ। से नहि बात छै की बुझलही तू ही आयल छला छोड़ाबै हैं? लाठी पकड़ै नहीं, तू ही आयल छला नहीं, लाठी सौंसे से मारै गाममे छलै जे तऽ छै ने जहिया से बाप लठियलकौ ने हाँ। तहिया से कने डाउन भऽ गेलियै तऽ सएह अपना बुझा। घर जकाँ हमरा नहि हम तऽ बुझ। सेहो डाउन भऽ गेलियै हम कनि सुधरियो गेलियै आब देख कहियो झगड़ा लड़ाइ गुहा गिंजन होइत आ तोरा घरमे तऽ रोज होइ हमरा घरमे रोज होइ हमरा छै चलल हँ समझा। ई जाइए हमरा घरमे ताक झाँक करै लए ताक जा किया रोड पर घर सुन ह ना। कोइ जाइ है तऽ देखे ह तोरा हरियामे कते भात बनै छौ ताहि दिस ध्यान दही आ दोसरके हरियामे कते बनै छै ए, की बनै छै तोरा हरियामे झाँक दुनिया नहि। कुछो बनाबै से हमरा कोन बुझले? मतलब? नहि तऽ हम बूढ़ छियौ तऽ छोड़ि देबौ आ कोनो जवानका के संगे ना करबी ना तऽ धऽ कऽ जे छै ने तऽ कारी भगवान ए, जनमेलकौ फेर कारी नहि कह कारी कह हाँ। हमरा खराबो लगे बुझलक कारी नहि? जनमेलकौ कारी हाँ जनमेलकौ। तऽ तत मारि मारतौ जे आओर मुँह कारी हमरा भऽ के जेतौ। मारे ककरा औकात भऽ गेलै जे हमरा मारत तोरा औकात- ककरा हम कथी कह देलियै हन आँय? तऽ तोहर औकात छौ हमरा घर के ताक झाँक करऽ के राव औकात वाला बात नहीं है बुझला गांव घर ए पुतहु हमर हाँ। बेटा हमर दुनिया- तोहर के तोहर के हमर के तोहर? कोई नहीं आँय? दुनिया तू ए, पुतोह के कहियो मारा खर्च- बेटा के ए, मारा कहियो- वैसे हमरा बहस नहीं है कहियो खर्च लेकिन- देलिया कहियो एना हमरा जे- घर में खर्ची देलिया हम किया देबा खर्ची आँय? आँय? तऽ फेर हम किया बजबा देबा? किया बजबा किया हम किया देबा तोरा खर्ची पुतहु से लड़ै छ एना बेटा करै झगड़ा छक ना तो गांव खराब होय ओना हमरो बाप सीख ये। लेते हमरो कहीं घर वाली केना करा तब गाम के ई पीर मियाँ छै पीर मियाँ छै। डिहबार बाबा हाँ की? पूजा करता हाँ झगड़ा नहीं समझनाइए बेकार है करो बुझला कि नहीं हाँ तऽ नहीं जे समझैया हमेशा हाइए रह कनी हमरा एक दिन सोचियो के देख शांत मन से बुझलक कि कलुआ की कहै छलै हाँ तो हमर जे छै ने ज्ञानक चुकरी बात छोड़ दे तोहर बात नमहर छौ हाँ बुझली ना बड़े होइ से नहि होइ है बुझलक ज्ञान कोइ दे तऽ लऽ ली देखै छियै जाकऽ की कहै छलै नहि कहै छलै कते दिनसँ आवाज भेजै छियै नहि गेलियै हन अभी अङ्गने बाहरै छियै ना आँच फूक देने छी बैठू ने दीदी बैठू ने खाना चढ़ेने छियै हाँ खाना चढ़ेने छी मटिया तेल आनि कऽ ओतै धए लिअ ना खाली वाला छै ई मूस काट देने छै केन ताहि दुआरे बाहर राखल छै नीक चुहैया, वाला नहि वएह छै ने। हाँ कहू ने आओर सब ठीक छै अहाँ ठीक छी हाँ ठीक छी आ, अथी कथी देवर एलखिन हँ से तऽ बुझले होयत हाँ की? बुझल है, देखबो केलियै ने बुझलियै लेकिन ई कहली हन जे एते दिन झगड़ा लड़ाई जे केलिए से केलिए बुझलियै आब जे उ एलखिन हँ तऽ कहियौन जे काका के समझेथिन बुझेथिन ओ नहि बुझलियै बुझऽ वाला छै एहि बेर तऽ फैसले भइए जेतै तऽ कहलकै नीक हेतै कि ने फैसला भऽ फैसले जेतै कऽ देब आ ई हरदम जे ई लड़ाई करतै से नीक लगतै से कहू पहिले आ टोल पड़ोस के लोक मनसा सबटा की घिनायल केलक है हँ, मिठाई के दूटा थोंगा तकरा बाद दाल बूट बिस्कुट चॉकलेट सब की कैलियै बुढ़वा ला लायल छलै सब मोटरी बान्ह के धऽ देलियै भने ने देली बक्सा में नहीं राजा आब तो लऽ जायब की हाँ। भतीजा भतीजी ला लऽ जायब तऽ? माय बाप बूढ़ है तकरा ला लऽ हाँ, जायब ओहिठाम बुढ़वा माँ खा के हेता की करतै बाबूजी हेता सबके बुढ़वा देबै खा के की करतै हमरा पर लाठी भजतै नहि। ए, एकरा तऽ हम भक्त सांग कहै छै भक्ति सांग कऽ देबै एनाहिते दागि देबै कि ने तऽ लोल ठोर जे दगेतै ने तखन बुझतै। दिमाग खुजतै बुझलियै अखन तऽ बुझै छै कि जे एनाहिते दुनिया बीतै छै वएह ने देवर नहि छलै दीदी हमरा बड़ा दशा करै छलै बड़ा दशा करै छलै आब बेटा के सामने चलै छी बाप रे मौनी बिलाई बनल छी देखियौ। एक गिलास पानी दे ना हाँ। केन रोटी दे ना आ पहिने तऽ बाप रे चढ़ल कमानी तऽ अहाँसँ डर नहि होइ छलै बेटासँ डर होइ छै ने से नहि बुझै छियै वएह ने। कुछो नहि दे बुढ़वा के सबटा नैहर भेज देब बुझलियै धोती जे लायल छलियै ओकरा ला हाँ। तऽ कुर्ता पैजामा बाप ला रख लेलियै अपना आ धोती के फांसुल से दू चार जगह काट के घुसिया देने छी भने कऽ देब। ओहिना देबै ये एहन ससुर के तऽ शौक के छोलनी तऽ हम- दीपा के दागि देतै शौक पर बुझलियै पानिए फेर देबै हमरा सबके ससुर देखियौ तऽ छथिन केहन सुन्दर छथिन आ कते बेटी जकाँ मानै छथिन वएह हुनका ने। तकर शौक एहि लागै बेर छै लेकिन कोनो अथी? दीदी एहि बेर फैसला भऽ जेतै हँ तऽ उएह हमहूँ एलियै हन साँये कहै बौए लए। रहबै। बुझलियै या तऽ बुढ़बे के उएह घर से एलियै हन निकाल कहै देबै लए। आ न तऽ बट खर्चा बनब या साँय दुनू दिल्ली के रास्ता धऽ लेबै घर से ओतहि रहबै। निकालू नहि घर से निकालब तऽ लोक हँसत बुझलियै बुढ़बा आब के नहि निकालि कोनो देलकै हँसै हन। छै बुढ़वा के ई चीज कहियौ जे हमरा साथे जे एना करैया से कहियो नहि करला नहि तऽ चुपचाप कहियो जे अहीं संगे हम जायब देखियौ, बाहरे चलि जायब बुझलियै कुकुर के नांगर कहियो सोझ नहि भेलैया ई बुढ़बा सोझ नहि हुअ वाला छै तऽ नहि सोझ या हेतै तऽ केहन हमरे कऽ देबै भऽ गेलै हमरे आओर निकलऽ की छै पड़तै साँय के संगे आ न तऽ ओकरे तऽ निकालऽ उएह पड़तै तऽ कहली हन जे चलि जाउ बाहर दुनू आदमी रहब बाहरे मे अपन दिल्ली मे रहै छै तऽ ओतहि फेर रहब भानस अपन। करै छियै आँच हँ। फूक देने छियै की करै छियै दालि तरकारी बनाबै मनसा ला निकाल लेबै अपना ला निकाल लेबै ओकरा ला नून हावे में उझिल देबै हाँ, चारि मन धऽ देबै जे ए, खायले नहि खायले हैत अपन नहि बुढ़वा के बस हमरा एनाहिते से कर हमरा बात सबके एहन छुटै ससुर वाला रहितै ने तऽ जहर खिया कऽ मारि देतियै अहीं छियै जे जिन्दा छोड़ि देने छी जहर नहि दै छियै जे अखन कहै छी जे हमरा घर वाला के सुखो श्राद्ध करै ला सरदुआ के पाइ बुझलियै नहि छै तऽ तऽ की ठीक छै करतै जाइ छी हमरा घरे अपने बहुते काम अछि एहि दुआरे आयल छली जे फैसला कऽ कऽ रहब एमरीदा हँ बुझलियै एकदम टोल घिना गेल गाम घिना गेल जे बाप रे घंटी काका के एहन लड़ाई होइ छै आब घिनलै तऽ बुझलियै? नीके जकाँ घिना जेतै फैसला तऽ कहिए दे हंसना है मुद्दे खराब कऽ देलक। रोना है नन्दा भैया की कतऽ गेल छलौ कहाँ गेल छली रे गाँव तरफ गेल छली घूमे की कह न की समाचार ठीक है तू ठीक छै कि नहीं हँ, ठीक छै। बोगरा पहिले नाइन गो छलियै तऽ जवान भऽ आ गेलही तू सुन्दर भऽ गेलो बाहर हँ हँ हँ। तब कह आ ओ घर में झगड़ा कथी के फसल रहै छौ रे की कहै छै हमर तऽ माथा खराब है ए तो तू सब गाँव में रहै छी तऽ तोरे सबके जानकारी होतौ कि कथी लए हमरा बहू में हमरा बाबू में झगड़ा होइत सुन रहै ना तोरा तऽ दू दिन भेलो बाहर से अयला हँ लेकिन तोर बाबू आ ऊ तोर कनिया ओहो से बड़का बड़का झगड़ा लड़ाई हो कथी लए झगड़ा होइ तोरा पता हो ओ जरिये ने ओकर पता चलै छै कथी ला बुझही। होइ छै ओकरा ऊ गरियेलक ओकरा ऊ गरियेलक आ बस देखो ओहे में लागल रहतै रे हमरा तऽ कुछ समझ में नहीं आबै है कर कुछ समझ में नहीं आबै आखिर लड़ाई दुनू कथी ला करै है आ समझ आ हमरो जबकि आरके सब नहि कुछ छै। पूर्ति करै छै खेनाइ हाँ। पिनाइ कपड़ा लत्ता तेल साबुन जते हेंग ठेंग होइ सब हाँ। दै छै घर में आ ताहि पर बुझे दुनू के हमरा बुझाय कि सब कुछ फ्री में खाए है ने तऽ हाँ सबके अथी जकाँ अथी गुद्दा हाँ। चढ़ गेलो शायद हाँ। ढाल छै हाँ तऽ बहू हमर तेहने है बाबू हाँ। हमर तेहने है ते- एक दूसरे के बोली बर्दाश्त नहीं करे है एक काम करो न बाबू के पूछो सलीहत से तू पूछिया हो जे तोरा हमरा से दिक्कत हो अगर दिक्कत हो तो साइड हो जाइए हम्म। आ कनिया के पूछो जे बाबू से दिक्कत ओकरो दिक्कत हो, ओकरो से साइड हो जाइए हाँ उहे हाँ, करबै नहीं तो दुनू लड़ाई तो तो बीच में तू पिसाइत रह दुनू में से अभी do and die हाँ। कऽ लै छियै फैसला यस हाँ। या नो बुझली हाँ। या तऽ बाप के कहबै बाप तू ही एते रह नहीं तऽ हमी दुनू पारा हाँ। निकल जाइ छियै नहीं तऽ तोरा घूम महीने के महीने जेबै रुपया सतुआ। पठेबा हाँ। अपन बना के खइह एक नंबर रहतो न तो झूठे के काट कट कट में उहे ने पूरा गांव खेनाइ, बुझी घिना देलकै पिनाइ। रे गांव घिना हाँ। लोक सब हमरा चले नहि दै है नहि। ओहिया के आबैत रहियै तऽ चुगली भेट गेल हाँ। से चुगली हमरा कहे कि एना एना बात जी एक गाँव में लड़ाई झगड़ा है होइए एक तऽ जाथे ने ओहि रोड देने जइबो हाँ। एहन एहन गंदा गंदा तोर बाबू गाड़ी पड़तो से कान नहि देल जेतो मन करतो कखनी भाग जाओ बुझी बूढ़ पुरान के एहन गाड़ी ओहन लेकिन जेतै तहन तोर बाबुओ के गलती छौ देखो कनिया अरे घर दुनू में के गलती है दुनू के कनिया घर में रहते तोर बाबुए तोड़ देते बाहर हाँ। बूढ़ पुरान छै आ गार्जियन एकटा कनि कनाहे कऽ के चलै है हाँ, की सही बात छै। आब की करबी हम जाइ छियै कनि समझा बुझा देबै अच्छा, यस ठीक या छै। नो कर कइए लै छियै हम अच्छा जाके ठीक छै जा समझा दे। मुदा तऽ कहलकै जे हिनके खोजै छलियनि गोर लगै छियनि खुश रह कतऽ जाइ छथि कतऽ जायब घरे दिस जा रहल छी चौक पर गेल छलहुँ चौक पर गेल छलखिन हँ हँ चौक पर कनि घुमि फिर लेलहुँ अच्छा। आ आ बेटा आयल छै तऽ आब बेटा पुतोह घरमे छै तऽ कते देर बैसल रहबै तऽ चलि जाइ छी कनि चौकपर घुमि फिर लेलहुँ आ तकरा बाद आब जाइ छी। तऽ मंगला बौआ अयलनि हँ तऽ आब घरक इएह हाल छनि से पहिले कहत ने दिन राति जे लड़ाइ मारि होइ छलनि घरमे दुनू ससुर पुतोहुके तऽ आब ओहि चीजसँ चैन छथि ने से कहत पहिले आब तऽ बेटा अयलनि ने गाम घिनाइ जे छलै से। हमरा एकटा चीज बताबह। दूगो चीज कहू। दूगो कहबह से एकटा तऽ सुनब सुनबहक तऽ एकटाके अपना मन तक रखबहक तखन ने। मोन आँय तक दूटा रखबै कहबह कका, तऽ जाकऽ फेर बुझलखिन? कहि देबहक सुनत हमरा पुतोहके। लबड़ी चुगली नहि देखऽ। छियै जे हुनका झगड़ा एम्हर लगेबै हमर खानदान घरके पुतोहु बेटी छियै कका। हमरा हमर पुतोहु खराप नहि छल। हँ। हमरा गामके जे छै ने ई कुटना कुटनी मौगी सब जे छै हमरा पुतोहुके बर्बाद केलक। हमर पुतोहु तऽ गाय छल गाय। हँ एगो लेकिन चीज कहत सुनत गाय छै कि महींस छै गाय जे आदमी रहतै आ जे बदमाश नहि रहतै आ कोइ सिखेबे पढ़ेबे करतै तऽ ससुर संगे लोक लड़ाइ करतै ई जेना कहै छै हमरा सबके कोइ सिखा दो तऽ अपना ससुर से झगड़ा नहि करै छै, केना करबै नहि झगड़ा हमरा ई एकटा बात आँय? हे झगड़ा नहि होइ छै तोरा सबके आँय? झगड़ा बात होइ छै छै, कहाँ कहै छियै बात नहि छै होइ जे छै झगड़ा, तोहर सबमे सबके जे छै झगड़ा ने होइ छै। एक कातमे घर छ तऽ हँ। कोइ जाइ नहि छ हमर घर रास्ता पर छै अच्छा। ओतबे टा दिक्कत छै तऽ सब कि सुनि लै जान छनि सएह गेल ने? कनेक्शन भेल हँ। कहै नहि छै खर खर खरो झगड़ा हो खर खर खरो झगड़ा हो आँय, देखलक बस कान पथने रहल जे घंटी बुढ़वा एहिठाम कथी भऽ रहल छै आ बस ओ कहै नहि छै कि गन्हकी जकाँ सौंसे पूरा गाममे ढोल पीट देलक। हमर पुतोहु खराप नहि छल हँ गामके जनानी सब खराप कऽ देलक। कियाकि सुनो तऽ गामके जनानी सब खराब कऽ देलकै तऽ अपने तऽ सम्हारैके कोशिश करथिन से पहिले कहौथ हँ हिनकर तऽ मनुख नहि नहि छियनि जे ने। बिगड़ि गेलै से आँय? एते जल्दी सम्हरि जेतै। किया ने सम्हरतै? आँय? जकरामे आ दिमाग बेटा रहतै एलैए ने। बेटा जनै छै बेटाके कहलियै हँ हँ तैयो तैयो जनानी सब चाहै छै कि घंटी बुढ़बाके घर जे छै ने हँ। तहस नहस भऽ जाइ। जनानी नहि चाहै छनि एगो चीज हिनकर बेटे पुतोह चाहै छनि बुझलखिन अगर जे पुतोह नीक रहतै हमर बात सुनो तऽ आइ हम जे नीक रहबै आ हमरा कोइ सिखाइए देतै जे ससुरके मारही सासके मारही दियादनीके मारही आ हमरा जे दिमाग रहत तऽ सुनै छै काका लोक 10के हँ। बुझलखिन आ करै छै अपने दिमागसँ जे हमरा जे नीक लागत उएह काम करब से कहत। आ इहो इएह सोचैत हेथिन जे हमरा जे नीक लागत सएह दुनिआँ जे कहैत हेतनि चौक चौराहा ताहिपर नहि चलैत हेथिन अपना जे नीक लगैत हेतनि उएह काम करैत हेथिन तऽ अपना जे नीक लगतै सएह लोक काज करतै लेकिन लोकक चढ़ेलापर लोक कहूँ केलकै आ लोकक चढ़ेलापर कनि लोक बहकियो जाइ छै तऽ फेर लोक सुधरैके कोशिश करै छै जे की जे हम सुधरब से कहत पहिले नहि तेसर नहि चारिम छनि एगो बेटा छनि एगो पुतोहु छनि इहो मानथिन ओही पुतोहुके आ पुतोहुओ मानतनि हिनके ई मानथुन बेटी समान जे भेलै से छोड़ि देथुन बुझलखिन आबक नया तऽ जिंदगी हमर शुरुआत कथ करू। हे सुनऽ तऽ हमर कथी लेतै हमर 4 दिनका जिंदगी अछि हँ आइ छी काल्हि नहि रहब जेहने बना कऽ रखतै समाजमे तेहने हेतै आ नहि तऽ की हेतै छौड़ा जेतै दिल्ली कलकत्ता बम्बई कमाइ लए आ गाममे जे है गुहा गिंजन करतै ओहिमे हम की करबै। तऽ उ आँय? तऽ छेबे करे जेहन मुँह लेकिन जे सब हमरा पुतोहु के खराब केलक भगवान तकरा नीक नहि लोक करतै। के कथी लए शराब हँ दै छथिन लोक नीक के नहि शराब करतै। नहि बाप लियौ। रे काकी ये हँ कथी भेल? दूर की होतै ओहे घंटी काहिया के खिस्सा लऽ कऽ बैठ घंटी काकाके खिस्सा लऽ कऽ बैसै छियै तऽ ओ बुढ़बा तऽ ओहन छेबे करै आब तऽ देखै छियै बेटो एलै हन बेटा एलै हन तऽ आब सम्हरि कऽ रहतै ने से पहिले एखनो हमरा भेट भेल सम्हारि छलखिन कऽ कथी दिन राति जखन मन तखन धऽ कऽ झगड़ा ठेक दै छै आ ओकरे बगलमे घर हइ कान नहि देल जात हुआँ पर एक सेकेंड नहि रहैके मोन करत। आब की बुझलियै करबै कि घर लऽ कऽ भागि जेबै ओतऽसँ कि घर तऽ ओतहि रहतै लोकके। अखनो बुढ़वा भेँट भेल छलै बुढ़वाके कहलियै हन जे काका सुधरैके कोशिश करू तऽ जे भेलै से ई लड़लथि कि पुतोहु लड़ तऽ कहै छै दोसरे सिखा देलकै। आब कहू बौआ अहाँके हम सिखा देब तऽ अहाँ मायके मारियौ तऽ मायके मारबै नहि दोसर के से पहिले कहू आँय कनिया घर में रहै छै वएह बूढ़ ने। पुरान छै ओहे दूरा पर से कहै निकल छै उड़ल जाय अपने तऽ विध विध विधाता विधाता, उड़हार नहि जाइ छै हँ, सही तकर बात। पड़ि तऽ गलती छै अपने दुनू सस ससुर पुतोह के आ नाम लगबात नाम करै बेटा छै मंगला दोसर अयलै के परदेश से बुझलियै कमा कऽ थक्कल मारल ओकरो रहनाइ दुनू सास पुतोह मुश्किल कऽ देले बुझलियै कि तऽ बेटा ओकरे छियै घरवला ओकरे है से पहिले कहू तऽ दुनू ने बुझतै एते दिन पर एला तऽ हम केना रहब लोक समझाइए बुझाइए देतै ने नहि एकरो आँय? कुछ निर्णय करबै कि न कि उ सब लड़ाइ छोड़ देबै बाज। तऽ निर्णय करबै तऽ हमरा अकेले पुते हेतै कि 10 गोरा मिल कऽ हम कहबै तऽ हमरे कहत जे तूही उचित वक्ता कर हमरेसँ झगड़ा करत। केहन ओकर पुतोहु छै, केहन ओ बुढ़बा छै से नहि देखै। अखन कहलियनि तऽ लोके लऽ खाली होइ छै। तोरा भगवान नीक नहि करतै, एकरा भगवान नीक लोक सिखेने हेतै तब ने। नहि, सुटाब नहि सब होतै, से गाममे कहू खराब पहिले, भऽ गेलै, आँय? एगो बुढ़बा नीक संस्कार भऽ एहिसँ गेलै। हीन होइ छै ने, बुझलियै कि आँय? नहि? एक गोरा सबके बुढ़बा सुनू, खराबे छै। देखियौ, एक गोरा के कोनो चीज कोइ देखै छै तऽ सब ओ सीख लै छै। हँ, नहि सही बात। नीक संस्कार कोइ नहि सीखतै जे फल्लाँ नीक केलकै, पढ़लकै लिखलकै, ओ से इंजीनियर भेलै तऽ ओहिके शौख लागत हमरो जे हमहूँ ई चीज करब, लेकिन फल्लाँ लड़लै तऽ हमहूँ लड़ब। दूर से की कहू काकी पहिले। नाक दम आँय? कऽ कऽ सब वएह ने रखबै। जाउ बौआ, हमहूँ जाइ छी अपन बुझलियै। काज करै लए। जाउ। जाउ, कुछ करतै आ तनी समझा देबै। गंगा नहा लेबै तऽ कहै छै कि जे पाप रहै छै से धुलि जाइ छै। पाप तऽ हम कहियो केलहुँ नहि, सब दिन तऽ हम दोसरके भलाइए केलहुँ। रे मंगल, मंगल घरमे छ रे? की बात? मंगल कतऽ छै? बहरा गेलखिन। बात की छी, कहत ने। तोरा कहबऽ से तोरा बुते हेतऽ ना। तखन ने। हम तऽ बनमानुष छी, हम कोनो हम कोनो नहीं इंसान नहीं छी जे हम अब किया कहबऽ जे बनमानुक? हाँ, बनमानुक तऽ छेबे करऽ। कह की चाहै छै से पहिने कहत। 1000 रुपैआ दऽ, सब जाइ छै सिमरिया गंगा स्नान, हमहूँ जायब। ओ तऽ आब हिन जैथिन गंगा स्नान, सिमरिया मेला घूमऽ ला। 1000 रुपैआ पेड़ पर फड़ै छै? आँय, कहियो मुँह से मीठ बोली तऽ निकलबे नहि कलनि, आ गंगा जी में की करथिन? कहै छै मुख में राम बगल में छुरी। नहीं नहीं, तऽ आँय? तोरा लग आ तकरा से सुना रही ना। पल पल दूरी। देखा, मुँहसँ मीठ बोली ककरा लग जे मीठ रहै छै। मीठ हैं? रहै छै। आ जे ऊपरसँ नीचा तक तीते जन्म लेलकै, ना। नहि तीते जन्म लेलकै, तकरा लग मीठ बाजि कऽ की फायदा? 1000 रुपैआ। आँय? आ बेटा जखन आयल है ने तऽ बाप रे, तमतमिए का धऽ लेलक। 1000 रुपैआ दे ने, फड़ल छी। अहिना कमाए वाला के बुझाइ छै, रग टूट जाइ छै अच्छा। कमाए वाला के। हाँ हाँ हाँ। बुझलन? हाँ। 1000 रुपैआ हिनका हम ला की किछो नहि बुझै होतै। छियै? हाँ, बेटा के तो ने जन्मेने हैं? छहक, बहु नहि फेर तोहर कहै छै, बेटा मुँह हेतौ। सम्हार के बाजत, हम हैं? किया जन्मबै? बापे हैं? मतारी तो जन्मबै छै। हैं, तो जन्मेने लेकिन ओकरा छहक। मौगी के सोचऽ नहीं, पड़ै तो छै। जन्मेने हम छहक। नहि देबै 1000 हैं? रुपैआ। देखही, तोरा एते चिंता जखनी छै। घर में आबै छै हाँ, तखनी एते जेना बुझा चिंता। कौआ काटी नहि तऽ हम दुनू अपना कौआ से के चिंता काव नहि काव करब, करैत तोहर करियौ रहै। रे, मुँहक पोता बुढ़बा। है, चुपचाप रहू ने। चुपचाप तऽ हम छिटते छी, हम तऽ छिटते छी। मुँह में घानी हाँ सब रखुआ करै गे, छै, मुँह में करै छै। कुलक्षणी। बहू हा हो, बहू हा। कुलक्षणी। है है, पुतहु हा कि बहू हा? है पुतोह। हैं? पुतोह जकाँ व्यवहार करतै दिन रात जे तखन तू ना। एकरा से लड़ैत रहै छ ढुसि के ढुसि, कथी है? आ पूछियौ ने। कथी है? हम एलियो तोरा खोजलियो, आँय, सब सिमरिया जा रहल छै तऽ कहलियै 1000 रुपैआ कनिया दऽ। फड़ै छै आँय? 1000 रुपैआ। कहै छै 1000 रुपैआ तऽ तू गाछ पर हमरा से फड़ै छै। मांगती का ना? आँय, तो नहीं कनिया मनिया छलिया से मांगे ला आबै तो छह? नहीं, तो नहीं छलिया, सब तैयार भेल छै। आँय, अचानक हम जाइ लए तैयार भेल, ई नहि दऽ सकै छै 1000 सिमरिया रुपैआ? जाइ है। गाछ पर फड़ै मन छै। साफा मन शुद्ध। हाँ, पूछियौ ने। अच्छा। आँय? पूछियौ ने। हमर मन साफ नहि छै, तोरा दुनू और मन प्राणी है के चंगा मन। त कठौती में हाँ। गंगा, आ मन चंगे नहीं है, मन साफे नेत साफे नहीं है, गंगा। हाँ, रे, गंगा तऽ अपना पछुआ अपना रहै घरवाली होइया, के गंगा जी घरवाली के कही ना। गंगा है, जी। शांत रहू, हाँ, शांत रहू। हमर माथा खराब भऽ गेल, गाँव में लोक सब हमरा चले नहीं दैया। माथा हमर माथा खराब भऽ गेल। या तऽ बुढ़बा रहतू घर में, हम रहू। जने जाइ छी तऽ तनी रह लोक सब ना हमरा तू थू थू ही। थू करैत जो रहैया। सिमरिये में डूब आँय? गेलियौ, मर नहीं होइ छौ। हाँ, तऽ मोर तो तऽ नहि होइ चाहबे करबह जे सिमरिया में डूबि कऽ मरि जाय। है, शांत रहू, हम ही निकलि जाइ छियै घर से, सबसे बढ़िया रहतौ। मर नहीं होइ छौ, जो ना अखनो चल ए जो ना। रे छोरा रे। तू दुनू रह जा, जो हम ही जाइ छी। नहीं जे एली बात जे 10 दिन कम से कम बैठ के घर पर खायब, आराम करब, गांव घर के कनि माहौल हाल नहि समाचार। नहि नहि जो रहऽ देतै। घरवाली के नहि नहि रहऽ जो दे, रे, हमरा ओही ला लग झगड़े करै छौ। हमरा लग ओही ला झगड़ा हाँ, करै दुनू छौ। में से एकटा निकल चल, तू ही चल मगर। हाँ, चल। हाँ, चल बा। जो। रहिए जो। खइहे बम गोला बसिया हाँ, भात के। रहिए। कछुआ बाइजी हो बैठ जाओ। कऽ नाचिया रही। शहर में। चल। बाइजी बैठ पैसा कऽ। तोरा हम महीना के हाँ। पठा देबा 5000 के। कथी ला अपन जे पठेबा? मन होता खाइया। कथी ला पठेबा? 5000 मौगी जन्मेले छौ, एकरे पर खर्चा करिया जो। 5 रुपया जहर खेला तऽ तोरा पठाबे न करबो। जो ना। जहिया मन से पठा देल तहिया हम फसरी नहीं लगा लेल। देख, तऽ तोहर अखन नहि दशा भेलो, अखन नहि दशा भेलो सार। हाँ, दशा तऽ हेतौ आब, हिनका बिना नहि रहल हेतै रे। रुपैआ छै ने तऽ देखऽ वाला 17 टा छै।